ए आजू के दिनमा तू गइलू खिसियाई, तोहरा के ए धनी कैसे मनाई। लागत गरमिया बिनिया डोलाई देता हो, ए राजा हो, ए पिया हो, हमरा ला कूलर मांगवाई देता हो। 10 लाख रुपया ये नहीं दे दिल्ली का, हाँ? अरे गर्मी लगै छै, मन नहि लगै छै घरमे, मन उबियाल तऽ बाहर एलियै बैस कऽ, बाहरो तेतबे गर्मी लगै छै। ले ने को ना एहि मनसाके तऽ केनो हमर फिकरे नहि छै। गर्मीसँ मन उबियाइए, कतऽ जाउ कतऽ नहि जाउ। नैहरामे छलियै तऽ हमरा सब घरमे कूलर लागल छलैए आ सब घरमे पंखा लागल छलैए। एतऽ तऽ किछो नहि देखै छी। आ ई अबै छै ने, गप्पे नहि करबै। जब तक घरमे कूलर नहि लगबतै तब तक किछु नहि हुअ वाला छै। ले ना खो ना, गर्मी से ना हमर मन बुझाइए जेना आकच भेल। चाटी वाला टुंटी वाला आइ तो आन ककरा घरमे एखन के समयमे कूलर नहि लागल रहै छै, पंखा नहि बड़का बड़का लागल रहै छै। आइ घरमे किछो नहि। बियाह करऽ के रहै तऽ कही जा यऽ वाह यऽ, किछो नहि छै। जकरा घरमे गर्मीके व्यवस्था नहि रहतै तकरा घरमे की रहतै? गर्मी से मन आकच भऽ गेल यऽ, मन नहि करैया अभी घरमे रहके। देखियौ, ई एत्ता पर आबि के बैसल है आ हम घर में खोजै छै कि मौगिया कतऽ गेल। देखी देखी, हम घर में खोजै छै कि मौगिया कतऽ गेल, आ देखिए एत्ता पर आके बैसल है। ये खाना पीना बनेलिए हन? जा, एकरा की भऽ गेलै ये? हाँ की? खाना पीना बनेलिए कि नहि? ककरो नौकर नहि छियै। एना किया बाजे है मौगिया? ये कुछो भऽ गेल की ये? हाँ, बाजू ना। की भेल? कथी ला खिसियाल छियै? कथी ला खिसियाल छी? अहाँके कहब तऽ हमरा पूरा कऽ देब की? अरे पूरा किया नहीं कऽ देब, जे अहाँ कहबै से हम पूरा कऽ देब, लेकिन खिसियाउ नहि। अरे आजू के दिनमा तू गइलू खिसियाई, तोहरा के ये धनी कैसे मनाई। आजू के दिनमा तू गइलू खिसियाई, तोहरा के ये धनी कैसे मनाई। लागत गरमिया बिनिया डोलाई देता हो, ए राजा हो, ए पिया हो, हमरा ला कूलर मांगवाई देता हो, ए राजा हो, हमरा ला कूलर लगवाई देता हो। कूलर आ वही घर में टूटल मरैया में आय कूलर कूलर करै है। घर के स्थिति देखै छै केहन है? कहलियै एहि बेर मुखिया जी के जे इंदिरा आवास एकटा दऽ दैतियै, प्रधानमंत्री आवास, तऽ घर बनितियै तब आ कूलर एसी लगतै। ई करकट के घर में एसी कूलर नहीं शोभा दै है। नहीं शोभा दै है तऽ दहेज लेबऽ बेर में तऽ बड़का बड़का बटुआ लऽ के गेल रही अहाँ, अहाँके बाप। हाँ, तऽ हमरा सब चीज चाही ने। तऽ अरे बियाह से हमरा पहिले एसी चाही, कूलर चाही, बड़का बड़का हमरा पंखा चाही, ताकि हमरा धंगे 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 हमरा अंदर ठंडी जाए। सुन ना, हम बेने डोला दे, बेने से काम चल जाए से ना, आ नहीं बेना तऽ गमछे से आ ये हिला देब। आ जूता मोजा जे पहिनले छियै, ससुराल जाइ छियै की? नहीं। हैं? लगैया तहिना। एहे। तहिना लगैया जेनाकि अहाँ एनी टाइम ससुराल जाला तैयार भेल रहै छी। नहीं, ससुराल नहीं जाइ छियै। बात ई है कि वार्ड नंबर में एगो चाचा खड़ा भेले है ना, तो उहे कहलकै हन, चल ना हमरा नॉमिनेशन में, ओतऽ देबो कना अथी, समोसा लिट्टी देबो खाइ लए। समोसा लिट्टी नहीं, आब तऽ उ स्थिति भऽ गेलैया कि पाछू पाछू जे घूमै छै तऽ एक गिलास सतुओ नहीं मिलै छै। 3 रुपया वाला पार्लेजी दऽ देलक आ पाछू पाछू भर दिन रखलक रात के 11 बजे तक। ताहि दुआरे पहले लेकिन पोजीशन में जेबे ना, ताहि दुआरे। हाँ, पोजीशन में हम नहीं रह वाला छी। हमरा कूलर चाह चाहबे टा करिए घर में। सुन ना, कूलर केना लगेबे? कनि घर में देखै छियै कुछो कोनो चीज के सुविधा है, कतऽ रखबै कूलर के? ओ अहाँ माथा के पर रखबै टेंशन मुंबई? यऽ, हमर टेंशन नहीं छै। हम हमरा तऽ कूलर चाही। बाप रे, कते गर्मी लगै छै। सुन ना, मन बेचैन भऽ जाइया। आ की सुनू ना, सुनू ना। मुंह से फूक दू। ए मुंह से फूक दी, कहै छै जे थूक चटले प्यास बुझाइ छै। सुनू ना। हाँ। गोसाई कथी ला छी? आइ रे। गोसाई कथी ला छी? हमरा कूलर के किया नहीं लगबै छी? अरे कूलर केना लगेबै? कनी घर में देखियो तऽ है कतौ सुविधा, घर द्वार बनेबै तब ने कूलर। झोपड़ी मरैया में जे लगा देबै कूलर तऽ अच्छा लगतै? किया नहीं लगतै, किया नहीं लगतै? आ मेन बात ई ढौओ रहतै तब ने। ए एगो दूगो रुपया में थोड़ी दै है। ढौआ जे हमरा ओतऽ से भेटलै से जमीन रजिस्ट्री करबैलियै आ ओ तऽ बियाह में सब खर्चा भऽ गेल। बियाह में खर्चा भऽ गेलै। अहाँ कूलर लगवायब कि नहीं लगवायब से कहू। कहाँ से हम कूलर लगैये? पैसा रहतै तब ने लगेबै कम। आर एगो एगो नारी होइ है जे घर में नून रोटी खा के दिक्कत सिक्कत काटि के रहि जाइ है, अहाँके बर्दाश्त नहीं उ होइ है। पहिने के समय रहे जे नून आ रोटी खा के लोग रह जाए, अखन के समय में कोई नहीं रहे वाला चाहिए। पहिने के समय में कहाँ ककरो बाप से लै छलै या लड़की वाला से लै छलै दहेज लोग। हाँ, लेकिन तू तू आ तोर बाप एते लऽ के अयलौ ओतऽ से, तऽ हमरा चाही एते बड़ बड़ सब किछु दे, नहीं देबे? अरे बाप रे। ला न होइके दै छी। बदल खसुआ, आ मन हमर आकच कर रहल छै। तो आ तोहे घर में रह, हम नहीं रहबो, हम जाइ छी। सुन ना, सुन, एना करबै तऽ फेर केना दिन जेतै? केना दिन जा से अहाँ बुझू। खाना बना के फेर के देतै खाय ला मोटका मोटका रोटी? के? नहीं जाउ ना। अहाँ के? हाँ। आ के देत नहीं देत से अहाँ बुझू, हम चलली। आ एक चीज ध्यान में रखब, ई एकटा कूलर के चलते आइ अहाँ के मौगी अहाँ के छोड़ के जा रहल है। रहू अहीं। ए सुन ना, ये ये सुन ना ये। देखा, हम अपना बेटी के नहीं बिसरै छियै। खीर पूरी तऽ रोजे बना बना के कहैत रहै छियै। हम दिया के देखै छियै केना है नहीं है। बड्ड पाइ खर्चा भेल है, की कहू। आइ हम जाके देखै छियै हमर दैया केना है नहीं है। दैया छिया गे। बाबू। हाँ। बाबू, गोर लगै छी। हाँ, जुग जुग जी दैया, खूब खूब। बाबूजी, गोर लगै छी। अच्छा, गोर लगै छै। बाबू। हाँ। हम एहि घर में अब नहीं रहबो, हमरा लऽ के चलऽ दतो। की हो गए? की भऽ गेल? हम नहीं रहबो एहि घर में। अरे भाई, की भऽ गेल दैया गे? 4 कट्ठा खेत बेच के हमर बियाह के लेने तू। हाँ हाँ। 10 लाख 12 लाख रुपया देलहु टुनकी वाला के, आ से एकरा घर में एगो टूटल पमेना नहीं भेटतो। अच्छा। हमरा कूलर चाहिए, कूलर नहीं लगवा सके। तोरा बड़ तकलीफ, बड़ तकलीफ दे। हाँ। बहुत। अच्छा, तू मोटा पकड़ तो कनी ले। पूरी लेल हो। हाँ, पकड़ तो हम दिखा दीजिए। खेसारी के दाल के। हाँ, दे दिया, पकड़। ठीक है। अरे। हाँ, लावा लावा। आ क्या करती लाज शरम हाँ कि नहीं है? नहीं? आया 10 लाख रुपया ये नहीं दे दिल्ली का। अरे, हम अपना बेटी के सुख शांति ला देने चलिएगा। आ दूटा बाबूजी। दूटा दूटा गाय नहीं देने रहो? हाँ, क्या लेरू के साथ देने रहिए जे हमार बेटी दूध खेत, बुझले कि ने? तब आई तक इसका हाँ, एक घर में ओते तकलीफ हाँ? बाबूजी, तऽ बेंग नाइत किया कूदै छथिन? कूदबै नहीं। आय बचपन से पोस पाल के नमहर के लऊ आय, और अहाँ जे है से हमरा ई उलहन सुनबै छी। हमरा एकटा बेटी है, हाँ? बाबू। के दैया कदा। हमरा लऽ के चलऽ तू। तू ओइ ककरे में बेईमान मगे छोड़ ना हमरा कने देखा। युगी आबै कि बाबूजी के जूता सुंघाइए की? हम अखन जवान खींच लेब अहाँके से कहि दै छी। तोरे बाप के मिर्गी अबै छौ। तऽ हमरा थरथरा बाप के आइए दाइ बाबूजी। तकले सुनवाइयो नहीं कहियो भेली ना। थरथरा जे ताम से। बाबू। हाँ, दे। कहियो तोरा पेट नहीं झरलो ना? हमरा हाँ। गए अखन 80 साल के भऽ गेलियौ ग। हाँ। अखन तक झाड़ा फेर नहि गेलियौ कहियो। से ने एकरा बाप के तऽ सब दिन अब बाबू से पेट झाड़े के बात करै छै। चल ना बाबू, तो हमरा लऽ के। बाबूजी, अहें सिखाइयो अपना बेटी के, समझाइयो। हम समझलियै। कहाँ समझ अरे, सिखलियै? समझा समझा के बचपन से तऽ हम एते कऽ देलियै ग। एकेटा बात कहलियै या बाबू। बाबूजी, धीरे बजथिन ना, गाँव घर के लोग सब सुनते तऽ की कहतै? तब ने जमा हेतै तऽ तोरा मुंह में दू लोहिया ठोक के दे देतौ। हैं? हैं? चल ना, कहीं उठा के बाजार देतो तक। हमरा बजाय देतै? अकरा सन सन के तऽ 10 टके देख लेबै। बाबूजी, माटी खोड़ि देलियै ना कि एते केला कूदै छियै? अखन तऽ माटी खोदली ग, की की नहि खोदि देब हम। बाबूजी, शांत रहू, पित गुस्सा के शांत करू। जकर बेटी दुख से रहतै घर में से मर्दवा सुख से रहतै, शांति से रहतै। रे बदल खसुआ, अखनो कही ना कि कूलर लगवा दै छी काल। बाबूजी, सुनू ने, एकटा बात कहै छी। एते कैला गोस्साइ छी? पित गोस्सा में कैला छी? कहू। अहाँके एकटा पौआ पियाब दारू देसी, बेटी के समझा दियौ ना। दैया। हाँ बाबू। हम कहि देलियै मेहमान के, तोरा कूलर लगा देतौ, ऐसी लगा देतौ, बुझि गेली कि नहि? तू लगा टेंशन नहि ले। हम कनि आबै छी चौक पर से, बुझली कि नहि? तब दिया कनी भनसा कर ले तू। बाते तू से ना पैदले आ मोटा जा खोल के। गहूम के सोहारी खेबू कि खुदी के रोटी? गे दैया हम त मरुओ के खा लेबो, बेटी घर में हम कहीं फरमाइश देलिए। मरुआ के रोटी नहीं खाएब, नहीं तो फिर पैखाना नहीं होत। फिर हाँ पेट में चुहिट के धर लई है, 3 दिन तक झाड़ा नहीं फिराई है। खात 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 तो हम क्या क्विंटल मरुआ के खा के हजम कर देलिएगा। सुनू ना बाबूजी के हम जाइ छियै नाश्ता पानी करवा दै छियै चौक पर की, तब तक जाउ अहाँ लगा देबै, कहलक बाबूजी तऽ लगा देबै। ठीक ठीक चलू बाबूजी चलू। देख लेलिए आइ अपना ससुर के नहीं मनेतियै तब आइ ओकरा दिना बुझाइ कि बीपी के शिकायत एलै, तेना कूदै छलै बेंग नहीं तऽ छड़पै छलै। लेकिन अपना ससुर के एगो पौए दऽ के मना लेलिए, लेकिन पौआ पिएबे कहाँ जाइ छै, एक बोतल तारी पिया देबै बस खुश। सुनिए सुनिए सुनिए, जा कहाँ रहे हैं? वो भी वीडियो देखिए, चैनल को सब्सक्राइब करके ही जाइए क्योंकि और भी खट्टा मीठा वीडियो आने वाला है। धन्यवाद।